अपने अवकाश प्राप्त केलियै, तखन दिनचर्या केना चलै छै? अखन किछु किछु नया नया उपन्यास सब, किछु किताब सब निकलल जी, से सब पढ़लहुँ, पत्र पत्रिका पढ़लहुँ। आ छोट छिन अखन एकटा कैंपसमे, प्राइवेट कैंपसमे हम 2-4 घंटी लै छी। अच्छा अच्छा। ओहिना समय नहि बितबै छी। विद्यार्थी साथ हम घुल मिल छी। विद्यार्थी साथे जहिया नहि बसलहुँ तऽ हम आइ की छोड़ि देलियै की नहि केलियै से अनुभव होइत रहैए। तऽ यूनिवर्सल कॉलेज छै, ओहिमे बैचलर लेवलमे, इंटरो लेवलमे, 11-12 मे सेहो लै छी क्लास। अच्छा, ई तऽ बढ़िआँ बात। समय अपन बीत रहल। एकटा बात कहै जे रिटायर भेलाके बाद, मने अवकाश ग्रहण केलाके बाद बहुतो आदमी बूढ़ भऽ जाइ छै, ताहि दुआरे तऽ नहि जे छै से क्लास कंटिन्यू किछु ने किछु करैत रहऽ पड़लै, से सोच तऽ नहि छै? से नहि छै। हम विद्यार्थी साथे, मूल बात छै विद्यार्थी साथे सब दिन रहक चाही। विद्यार्थीके हम अनुभव किछु अपन अनुभव ओहिठाम दी, नयाँ सोच बनाए। आ ओहोठाम कहै सर स्ट्रिक्टली पढ़ाउनुहुन्छ, तऽ से सबमे ओहिमे कॉम्प्रोमाइज नहि कऽ कऽ अपन विषय पठन पाठन छै से नियमित। आ घरमे तऽ किछु किछु पढ़िते लिखते रहै छी अपन।